प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सभके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब नीति वचना के पोथी के आखिरी अध्याय में आबि गेल छी। एकर अर्थ यह भेल कि आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अध्ययन समाप्त करब आ दोसर दिन दोसर पोथी के अध्ययन आरंभ करब। नीति वचनक पोथी के आखिरी प्रभाग अध्याय अछि। एहि अध्याय के लिखनिहार छथि राजा लमूएल। हुनके एहि अध्याय के संग्रहक वा प्रतिभारक मानल गेल छनि। एहि अध्याय के मुख्य विषय वस्तु थिक जे कोना के केओ नीक पत्नी चुनि सकैत छथि वा नीक पत्नी के चुनाव कोना कहाँ कऽ सकैत छी। अहाँ सब अखन धियापुता थिकहुँ हेँ, किएक तऽ हम आरम्भेसँ बाजि रहल छी कि एहि अध्यायके अर्थात विशेष कऽ कऽ एहि पोथीएके अहाँ कहियौ नीति वचनक पोथीके जवान लोकक लेल लिखल गेल छैक। आ एहि अध्यायके पहिल पदक जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि अहाँ कोना कऽ नीक पत्नीक चुनाव कऽ सकलहुँ हेँ। लमुएल राजाक प्रभावशाली वचन, जे वचन हुनक माताजी सिखौने छलै, अर्थात एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी एहि पोथीके प्रथम पदमे, अर्थात नीति वचनके 31 अध्याय आ तकर 1 पदमे। एक बेर आर सुनियौक। लामुएल राजा के प्रभावशाली वचन, जे वचन हुनक माताजी हुनका सिखौने छलीह। अर्थात हमर विश्वास अछि जे एहि अध्यायक मूल लेखक सुलेमान छलाह। विचार एहि द्वारा आयल किएक तऽ सुलेमान जाहि रीतिसँ जाहि विधिसँ अपन बातक शुरुएसँ बता रहल छथि, अहूठाम एहि अध्यायमे हमरा लोकनि ओहि विधाके देखैत छी। तेँ हमर विचारमे हमरा लागैत अछि कि सुलेमान एहि अध्यायके मूल लेखक छथि। लमुएल नामक केओ राजा नहि छलाह। एहि बातक दिस सेहो अहाँ कनिक ध्यान दियौक कि लमुएल नामक केओ वस्तुतःमे राजा नहि रहत वा भेल छलाह, आ जे नाम परमेश्वर सुलेमानक देने रहथि तकरा जँ अहाँ एहिठाम देखबे तऽ पायब ओ नाम थिक यदि दाह, जेनाकि अहाँके स्मरण होइत या अहाँके याद होइत, जकर अर्थ होइत अछि परमेश्वरक प्यारा, अर्थात यदि दाह के अर्थ होइत अछि परमेश्वरक प्यारा। दोसर सामुएलक पोथी 12 अध्याय आ तकर 25 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। लमुएल शब्दक अर्थ होइत अछि प्रभुक समर्पित मनुख। एक बेर आर ध्यान दियौक, लमुएल शब्दक अर्थ होइत अछि प्रभुक समर्पित मनुख। हमर विचारमे बतसेबा सुलेमानक ई पुकारक नाम देने छली, ई एकटा आओर संभावना अछि। आर ओ भविष्यवक्ता नातानक द्वारा सनेस पठा देलनि, दाऊद प्रभुक कारणे हुनक नाम यदीदाह राखलखिन। दोसर सामुएलक पोथी 12 अध्याय के 25 पद। आर ओ भविष्यवक्ता नातानक द्वारा सनेस पठा देलनि, दाऊद प्रभुक कारणे हुनक नाम यदीदाह राखलखिन। हमर विचारमे ई बात अर्थात ई नाम घरौआ नाम छलैक, जेनाकि हमरो सब जानैत छी कि विशेष कऽ कऽ अपना दिसमे अपना क्षेत्रमे लोग अपन धियापुताके दूटा नाम राखैत छथि, एकटा पुकारक नाम आर एकटा वास्तविक नाम। हमरा विचारमे सुलेमानक माताजी हुनका एहि नामसँ प्यारसँ पुकारैत छलखिन, अर्थात ई हुनक पुकारक नाम रहनि, जेना विद्वान लोकक विचार अछि आ हमरो विचार यह अछि। सुलेमान शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि सुकुमार, जे दाऊद अपना पुतक देने रहथि। आ एहि बातक विषयमे हमरा लोकनि जनैत छी जो एकटा सुकुमार धियापुता छलाह, बहुत सुकुमार रहथि। हुनक मनोवृत्ति बाल्याकालसँ लऽ कऽ अर्थात नान्हेटासँ लऽ कऽ जवानीक अवस्था धरि एहि तरहक रहनि, अर्थात नामेटामे हुनक बात लुकायल रहनि। शायद सुलेमानक माताजी अपन पुत अर्थात सुलेमानक एहि नामसँ अर्थात लामेलक नामसँ पुकारैत छलीह। तहन अहाँ बाजि सकैत छी कि राज प्रासादसँ ई नाम हुनका हुनक मायक तरफसँ भेटल रहनि आ ई सलाह माताक अपन पुतक लेल छलीक। इएह बात एहि अध्यायक गुणकारी बना दैत अछि, अर्थात महत्वपूर्ण सेहो बना दैत अछि। ई माताक वचन, माताक दिनक प्रवचनक वचन अछि। अर्थात जे केओ अपन माताक आदर करैत छथि, जे केओ अपन मायके ओतेक आदर करैत छथि जतेक आदर ओ अपन आर कोनो बातके नहि करैत छथि, तकर मतलब इएह भेलै कि ओ माताके एकटा नीक पूत छथि। हे हमर पूत, कनेक ध्यान दियौ आगाँ पद 2 में, हे हमर पूत, हे हमर अपन पूत, हे हमर मांगल मन्नत के पूत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमान बहुत मांगल गेला के बाद हुनका भेटल रहनि, बहुत मन्नत के बाद हुनका भेटल रहनि। एहि पदसँ ई बात सत्यापित भऽ जाइछ। तैं हम बाजि रहलहुँ हेँ कि एहि अध्यायके वास्तवमे लिखनिहार सुलेमाने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बतसेबा बाजि रहल छलीह, हुनकासँ पुछली, हम अहाँके की बाजि सकैत छी? ओ किछु बाजबाके प्रयास कऽ रहल छली। कारण छल कि ओ अपन पुत सुलेमानसँ खूब प्रेम करैत छली। सुलेमान सेहो अपन पुतसँ प्रेम करैत छलाह, जेना हमरा लोकनि जनैत छी कालान्तरमे। मुदा अखन हमरा लोकनि कथा कऽ रहल छी दाऊद आर सुलेमानक विषयमे। दाऊदके सेहो सुलेमानसँ बड्ड प्रेम रहनि, किएक तऽ ओ हुनका एकटा अपन नीक पुत मानैत रहथि। हँ, ई बात आवश्यक अछि कि दाऊद नहि चाहैत छलखिन कि सुलेमान राजा बनेक, किएक तऽ ओ बड्ड सुकुमार छलाह। तैँ हुनका मोनमे एकटा सन्देह रहनि कि एहन सोझ मनुखसँ की राज चलि सकैत अछि। आ जँ हम मत्तीक रचल सुसमाचारक तरफ जायब तहन ओतऽ देखबैक कि एहि बातक स्पष्ट सेहो कयल गेल छैक। 1 अध्यायक 6 पदक देखलाक बाद अहाँ एहि बातक सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। स्पष्ट भऽ कऽ मनुखमे आबि जाइत अछि, ओतऽ बात एहि तरहसँ आगाँ बढ़ैत अछि, अर्थात ओतऽ बतसेबा नामो तहत लिखल नहि गेल अछि। हमर विचारमे परमेश्वर ई बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि जे ई तऽ छल पूर्णतासँ अर्थात पूर्ण रूपसँ दाऊदके पुत, अर्थात प्रभुक सेहो मालूम रहनि कि दाऊद पाप कयने छलाह। तहन हम बाजि सकैत छी कि जिनका संगे ओ एहन काज कयने रहथि हुनके पुत छलाह सुलेमान। तहन हम बाजि सकैत छी कि परमेश्वर दयालु भेलाह, परमेश्वर दाऊदके माफ कऽ देलनि, हुनक महा आ घोर पापक ओ छोड़ि देलखिन, अर्थात बिसरा देलखिन, माफ कऽ देलखिन। तहन सुलेमान हुनकेसँ उत्पन्न भेल रहलनि। तहन सुलेमानक परमेश्वर सेहो बड्ड पैघ कऽ देलनि, किएक तऽ दाऊदक संगे पिता परमेश्वर बाचा बन्हने छलखिन कि हम अहाँक संगे रहब आ तकरा बाद अहाँके कुलक संगे रहब जौं ओ हमरा संगे रहतथि। यैह बात आजुओक दिन प्रभु अहाँसँ कहैत छथि, हमरासँ कहैत छथि कि जौं अहाँ हमरा संगे रहब तऽ हमहूँ अहाँक संगे रहब। ई बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथीके आखिरी प्रभागमे। जँ प्रभुक संगे अहाँ रहबैक तऽ परमेश्वर सेहो अहाँक संगे रहितथि, आ जँ अहाँ प्रभुक संगे नहि रहबैक तऽ परमेश्वर सेहो अहाँक संगे नहि रहितथि। अपन बोल स्त्रीके नहि देब आ नहि अपन जिनगीके ओकरा वशमे कऽ देब जे राजाके परुखके गमा दैत अछि। नीति वचनक पोथी 31 अध्याय तकर 3 पद। दोसर गपमे एना बाजि सकैत छी कि नीति वचनक आखिरी अध्याय तकर 3 पद। ओ दाऊदक जानैत छलीह, हे लमूएल, राजाक पिनाइ शोभा नहि दैत अछि और मदिराक इच्छा रखनाइ रईस लोकक शोभित नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि लमूएलक माताजी अर्थात सुलेमानक माताजी हुनका शिक्षा दऽ रहल छली, दऽ रहल छथि जे अहाँ कहियो मदिरा पान नहि करब, किएक तऽ मदिरा पिनाइ राजाक शोभनीय नहि अछि, राजाक शोभा नहि दैत अछि। एहिठाम एकटा इशारा आओर कयल गेल अछि जे धर्मी राजा छथि, जे प्रभुक संगतिमे चलऽवला राजा छथि, जे राजा ई बुझैत छथि कि राज हमरा प्रभुक दिससँ भेटल छथि, तऽ जाहि राजाके विचार एहि तरहक छनि ओहि तरहक राजाके मदिरा पान शोभनीय नहि अछि। एना नहि भऽ जाइक जे ओ पी कऽ व्यवस्थाके बिसरा दैक आओर कोनो दुखीके भागऽके मारैके। एहि बातक अहाँ एहिठाम पद 5 मे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन हमरा संगे खोलि कऽ देखियौक नीति वचनक पोथी 31 अध्याय तकर 5 पदके। एना नहि भऽ जाइक जे केओ पी कऽ व्यवस्थाके बिसरा दैक आओर कोनो दुखी भागऽके मारैके। देशक महानगरमे आजुक युगमे मौज मस्ती बनल रहैत अछि। हमरा लोकनि देखैत छी कि महानगरमे विशेष कऽ कऽ लोकसभ मौज मस्तीमे रहैत छथि आ हुनका परमेश्वरक डर भय नहि रहैत छनि। एहिठाम महानगरीसँ इशारा अछि राज प्रसादक दिस और वास्तविक नगरी तकरो दिस, किएक तऽ राज प्रसादमे सब तरहक बातक व्यवस्था रहैत अछि, सब तरहक बात उपलब्ध रहैत अछि, तैँ ओतऽ पाप करबाक दिस बहुत जल्दी मन जा सकैछ। एकर अर्थ इएह भेलैक कि जहन प्रभु अहाँके सब किछु दऽ देने छथि तहन अहाँके आर बेसी सावधान रहबाक अछि। अहूसँ नीक हैत ई बजनाइ जे अहाँके आर बेसी प्रार्थना करबाक अछि। आर ई बात बड कथाक अछि बा बड पैघ कथाक बखान करैत अछि और ई कथा बड नीक भऽ जाइत अछि जहन राजा अपन प्रभुके शरणागत भऽ जाइत छथि। मदिरा हुनका पियाउ जे मरऽवाली छथि आ दाख मधु ओकरे दियौन जे उदास मोनवला छथि, जाहिसँ पी कऽ ओ अपन दरिद्रताके बिसरा दैक। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि 6 पदमे आ 7 पदमे। अहाँके मालूम अछि हमरा लोकनि आखिरी अध्यायके देख रहल छी। ओ सुलेमानक मदिरा पानसँ मना कऽ रहल छली, केत हुनक मे हुनकासँ बाजि रहल छली जे अहाँ कोनो परिस्थितिमे मदिरा पान नहि करब। गूंग लोकक लेल अपन मुखक खोलियौक और सब अनाथक न्याय उचित रीतिसँ करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी हुनक मे कतेक नीक सलाह अपन पूतके दऽ रहल छथि कि जँ अहाँ आ जहिया अहाँ राजा बनब तहन अहाँ एहि तरहक काज करब। अखन सुलेमान राजा छथि, अखन सुलेमान न्याय सिंहासन पर बैसल छथि, ओ न्याय कऽ रहल छथि, तैँ हुनक माताजीक सनेस हुनका लेल बड उपयोगी छनि, बड गुणकारी छनि। ओ कहैत छथिन कि गूंग लोकक लेल अपन मुखके खोलियौक और सब अनाथक न्याय उचित रीतिसँ कयल करब। ओ अपन पूतके सलाह दऽ रहल छथि जे अपन लोकक न्याय उचित रीतिसँ करब, केकरो संगे अनुचित रीतिसँ न्याय नहि करबैक। नीति वचनक पोथी 31 अध्याय तकर 8 आ 9 पद एहि बातक व्यक्त करैत अछि। अपन मुखक खोलियौक आ धर्मसँ न्याय करू आ दीन दुखीके न्याय करू। पद 9 के आखिरी प्रभाग एहि तरह कहैत अछि, अपन मुखके खोलियौक आ धर्मसँ न्याय करियौक आ दीन दुखीके न्याय सेहो करियौक। हे सुलेमान न्यायी बनू, एकर अर्थ इएह भेलैक कि हे सुलेमान न्यायी बनू आ दीन दुखीके न्याय धर्मसँ करू। आब ओ बाजि रहल छथि वा अहाँ बाजल सकैत छी जे ओ न्याय करबाक लेल अपन पुतक सलाह दऽ रहल छली जे अहाँ नीक रीतिसँ न्याय करब। एहिठाम हमरा लोकनि जे आरम्भेमे देखने छलहुँ हेँ कि हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि दाऊदके ई कतेक नीक पत्नी छली जे अपन घरक बसाबैमे, अपन राजक प्रगाढ़ करऽमे, अपन राजक व्यवस्थित करऽमे, अपन धियापुताके सम्हारैमे कतेक नीक रीतिसँ काज कऽ रहल छली। अर्थात परमेश्वरक भयभक्तिमे ओ अपन धियापुताके बढ़ा कऽ हुनका एहि लाग बना रहल छली जाय लाकक जरूरत छली के, अर्थात जाय बातक जरूरत राज प्रसादक छलीक ओहि कालमे। आब ओ अपन पूतके नीक पत्नीके चुनाव कोना करब तकरा विषयमे ओ सलाह दऽ रहल छली। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 10 पदमे, नीक पत्नी के पाबि सकैत अछि, किएक तऽ हुनका दाम वा हुनक नाम बहुत बेसी रहैत अछि। जँ अहाँके नीक पत्नी भेटत तऽ अहाँ खूब नीक रीतिसँ अपन जिनगीके बसर कऽ सकैत छी वा अपन जिनगीके आगाँ लऽ जा सकैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम 10 पदमे देख सकलहुँ हेँ। हमरा सङ्गे देखियौ, नीक पत्नी के पाबि सकैत अछि, किएक तऽ हुनक दाम मूँगासँ बेसी अछि। नीक पत्नी पाबि कऽ बहुत लोक प्रसन्न होइत छथि, ई बात प्रसन्नताक वास्तवमे अछि। जँ अहाँके नीक पत्नी भेटल अछि तऽ अहूँके प्रसन्न होयबाक जरूरत अछि। प्रार्थनामे लागल रहब तहन अहाँके जरूर नीक पत्नी भेटत, एहिमे सन्देह नहि थिक। एहि दिस सेहो इशारा भऽ रहल अछि। नीक स्त्री कालान्तरमे नीक माता बनतीह आ यैह कथा बड्ड सुलभ आ दुर्लभ अछि आजुक युगमे, किएक तऽ नीक पत्नी नीक माताक रूपमे परिवर्तित भऽ कऽ अपन धियापुताके बड्ड नीकसँ सलाह दऽ कऽ पोसैत अछि। किएक तऽ भूमिक साथ सुलभ यैह बात अछि, जँ अहाँ नीक बाउग कयने छी तहने अहाँ ई आशा राखि सकैत छी कि जहन काल आयत तहन हम नीक कालमे उचित कालमे कटनी काटब। मुदा जँ अहाँ एहि दुर्लभ वस्तुके बाउगे नहि कयने छी तऽ कोना कऽ अहाँ पाबि सकलहुँ हेँ? ई बात जे माता बड्ड व्यवस्थाके साथ बड्ड नीक दृष्टिकोणसँ अपन पूतके शिक्षा दऽ रहल छथि जे अहाँ नीक पत्नीके चुनाव कोना कऽ करबैक। बेसी एहि तरहक व्यवहार सेहो नहि करब, किएक तऽ सावधान रहि कऽ प्रार्थना कऽ कऽ अहाँ आगाँ बढ़बैक अपन पत्नीके चुनाव जहन अहाँ कऽ रहल छी। हुनक पापी मोनमे हुनका प्रति विश्वास अछि कि नहि, आओर हुनका घटि गेलाक बादमे हुनक मोन कोन तरहक भऽ जाइत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे पापी मोन रहैत अछि ओहि मोनमे विश्वासक कमी आबि जाइत अछि आ वएह विश्वासक कमी मनुखके कमी आओर घटीके दिस लऽ जाइत अछि, अर्थात सोझ गपमे मनुखके खसा दैत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 11 पदमे कऽ सकलहुँ हेँ। ओ बड्ड विश्वासी होइती, ओ धोखा देबऽवला नहि होइती आ ओहि तरहक अपन मनोक कथाक ओ बड्ड नीक रीतिसँ बताबैत छली। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर मनुखक कतेक नीक सलाह अपन वचनमे दऽ रहल छथि कि अहाँ नीक पत्नीक चुनाव कोना कऽ कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर कहियो स्त्रीके वा पतिके कोनो ओछा दृष्टिसँ, खराब दृष्टिसँ, खराब नजरिसँ, खराब आँखिसँ नहि देखने छथि। तहन गप निकसि कऽ आबैत अछि कि परमेश्वर कहियो स्त्रीके पतिक नौकरानी बनेबाक भावनाके व्यक्त नहि कयने छथि। ध्यान दियौक, परमेश्वर कहियो स्त्रीके पत्नीके नौकरानी बनेबाक भावना व्यक्त नहि कयने छथि। स्त्री पुरुषक जीवन संगिनी बनि कऽ रहैक, ओ हुनक जीवन संगिनी छथि, यैह बात पिता परमेश्वर सिखा रहल छथिन। ओ हुनक सहयोगिनी छथि आर हुनका हुनके संगे रहबाक छनि आर अपन पतिक संगे रहि कऽ हुनक परिवारक नीकसँ बढ़ेबाक छनि। जहन अहाँक पत्नी वास्तवमे नीक सहयोगिनी बनि कऽ अहाँक संगमे रहि रहल अछि तहन अहाँसँ नीक आर केओ दोसर नहि भऽ सकैत छथि। प्रभु हौवाके बना कऽ पुरुषके दऽ देलनि। एकर मतलब ई नहि भेलैक कि ओ हुनका अधीनमे कऽ देलनि। ओ अपन जिनगीके सम्पूर्ण दिनमे हुनका संगे एहिठाम ई नहि जे खवास बनि कऽ रहतैक से बात नहि, मुदा हुनका संगे रहबाक आज्ञा हुनका भेटल रहनि। व्यवहारमे हुनका सब कालमे मदद करबाक रहनि। एहि बातक अहाँ एहिठाम 12 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। ओ वास्तविक सहायिका छली वा सहायिका बनि कऽ हुनका जिनगीमे छली से अहाँ बात कह सकैत छी, से बातक अहाँ बता सकैत छी। तहन खोजनिहार बनि कऽ प्रार्थना कऽ कऽ नीक पत्नीके लेल अहाँ खोजबीन करू, यैह प्रभुक सलाह अछि। ओ ओहि सबके एहि बातक दिस लऽ जाइत अछि जतय प्रसन्नतासँ सब किछु भेटैत अछि। नीति वचनक पोथी 31 अध्याय तकर 4 पद। ओ ऊन आ सनक खोजि खोजि कऽ अपन हाथसँ प्रसन्नताक साथ काज करैत छथि। एहिठाम नीक पत्नीके प्रति एकटा महान भावके देखाओल गेल अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि पिता परमेश्वर स्त्री जातिके प्रति महान आदर भाव व्यक्त कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि जे नीक पत्नी छथि ओ गरीबियोके कालमे आर अप्रसन्नताके कालमे, विभीषिकाके कालमे अपन पतिके साथ रहती आर बहुत दुख भोगि कऽ सेहो प्रसन्न रहती। ओ बड्ड सम्हरि सम्हरि कऽ टाका खर्च करती, जँ अहाँ टाका कमा रहल छी आ कोनो काज करती बहुत सम्हरि सम्हरि कऽ करती, जाहिसँ परिवार पर अतिरिक्त कोनो तरहके प्रतिभार नहि आबैक। ओ व्यापारक जहाजक जकाँ अपन भोजनक वस्तुके दूरेसँ मंगवाबैत छथि। एकर मतलब इएह भेलै कि ओ बुझैत छथि कि कोन तरहक भोजनक आवश्यकता हमर परिवारमे अछि, ओही तरहक भोजनक इंतजाम नीक पत्नी करती। एक बेर आर दोसर बेर एहि बातक दिस अहाँ ध्यान लऽ जाकऽ देखबै तऽ पायब कि परमेश्वरक पवित्र वचन कतेक गम्भीर रूपेँ व्यवहारिक जिनगीक बातक सिखा रहल छथि। बड सोच विचार कऽ कऽ अहाँ अपनो टाका पैसाके खर्चा करल करू, अनेरे टाका खर्चा नहि करल करू। ओ रातिमे उठि कऽ बैस जाइत छथि और अपन घरानाके भोजक खुआबैत छथि और अपन दासीनक करक काजक दैत छथि। अर्थात जे नीक पत्नी छथि हुनक काज इएह छनि कि ओ रातिमे उठि कऽ अर्थात बहुत भिनसरेमे उठि कऽ बैसैत छथि आ जे काज हुनका करबाक छनि से करैत छथि आ जे काज हुनका करेबाक छनि सेहो ओ कऽ दैत छथि। अर्थात सब बातक नीक रीतिसँ व्यवहारित कऽ कऽ विश्रामित कऽ कऽ लोकक बता दैत छथि। इएह विभाजन इएह काजक तरीका नीक पत्नीक लग रहैत छनि। ओ बाड़ीके सेंत मेंत केकरो हाथमे नहि दऽ दैत छथिन, किएक तऽ हुनका मालूम छनि कि जँ हम अनेरे केकरो अपन बाड़ीके अधिकार दऽ देबै तहन हमर घरक स्थिति, हमर घरक वातावरण खराब भऽ जायत। ई छल एकटा नीक पत्नीके व्यवहार आर हुनक काज। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र वचनमे देख रहल छी, अर्थात बुद्धिके पोथीके आखिरी अध्यायमे देख रहलहुँ हेँ। स्मरण करब कि हमरा लोकनि अखन बुद्धिके पोथीके अध्ययनमे लागल छी आर आजुक दिन एहि अध्ययनक समाप्त सेहो करब अछि। ओ अपन बातक बड नीक रीतिसँ बुझैत छथि। ओ बड नीक रीतिसँ अपन कथाके बड नीक रीतिसँ ओ कहैत छथि। ओ अपन कथाके अपन धियापुताके खूब रिझा कऽ कहैत छथि, खूब बुझा कऽ कहैत छथि, जाहिसँ हुनक धियापुताके अनेरे तामस नहि आबैक। ओ कोनो खेतक विषयमे सोच विचार करैत छथि आ तकरा कीन लैत छथि आर अपन परिश्रमक फलमे दाखक बारीके ओ लगाबैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 16 मे अध्याय भेल 31। तहन अहाँ बुझि गेल होबै जे परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके की कहैत अछि। ओ अपन कष्टके बिसरा कऽ अपन धियापुताके दिस ध्यान राखैत अछि, अपन पतिके दिस ध्यान राखैत अछि, अपन खानदानक प्रति ध्यान राखैत अछि कि कोनो एहन काज हुनकासँ नहि भऽ जानि जाहिसँ हुनक खानदानके हँसी हुएके। ओ योग्य माताजी बनि कऽ जहन हुनक उम्र भऽ जाइत छनि तऽ अपन धियापुताके लेल एकटा आदर्श मायके रूपमे उपस्थित भऽ जाइत छथि। ओ परम आदरणीय छथि, किएक तऽ ओ मायके रूपमे सम्पूर्ण परिवारक सम्हारि कऽ राखि रहल छथि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ नीक पत्नीके चुनाव हमरा लोकनि कोना कऽ सकैत छी आ नीक पत्नीके की काज अछि तकरो हमरा लोकनि देखलहुँ हेँ। आ आखिरीमे हमरा लोकनि देखलहुँ कि जहन नीक पत्नी अहाँके भेटल तऽ नीक माय बनि कऽ कतेक नीक रीतिसँ अहाँके परिवारक सम्हारि कऽ राखैत अछि। एहिके साथ हम आजुक अध्ययन एहिठाम समाप्त कऽ रहल छी आर एहि पोथीके अध्ययन सेहो एहिठाम समाप्त कऽ रहल छी। एहि क्रमबद्ध अध्ययनमे अब हमरा लोकनि दोसर दिन दोसर पोथीके अध्ययन आरम्भ करब। अब हमरा विदा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।